गेलियै। आँय? तऽ कोना आइ देखै छियै कते लेने छियै माउस? 2 किलो में 300 ग्राम कम थे। ओ 300 ग्राम कम कथी लेलियै, लेकिन चलू, दुइए गोरा तऽ छियै। एक लोहिया बनते आइ न। आइ तऽ भरि पार खेबै हम। भरि पार ने, भरि पेट। हँ, तऽ वएह। हमरा तऽ मोन बाप रे, ये हमरा तऽ मन की होइ छै, कखनी पाकतै हम, ताहि दुआरे जल्दी जल्दी फ्राइ करै छियै। देखै छियै एहिके कथी। अरे, सुनू ने। एहिमे की सब झर केने छै से थाह यऽ? हँ, तऽ पूछै छियै, एहिमे की की देलियै? प्याज आ नेमो आओर सबटा सानि देलियै आ तब ओहिमे के देलियै ये तेलमे। देखियौ ने तऽ, देखियौ तेल, देखियौ टक टक। आ तब गम गम करै छै की? रस बाजू, कोइ सुनतै नहि ने। एकटा छै ओ एकटा दीदी, तारा दीदी। बाप रे बाप, एक प्रति गंधो जहाँ गेलै, चट से चलि आबै छै रसे से। आ सुनू ने, हम केवाली लगा देतियै, अंगना का अरे। गंध द्वार पर नहीं देते। बा, केबारा गंध से कोनो दूर नहि जेतै, कोनो ने कोनो सुन सुनितो हेतै। आइ तऽ कहै छै भगवान करो कोइ नहि आबै नहि। अते लाइट के बनबै छै, आब के एतै? वएह तऽ। अखन खेबै आ 12 बज कऽ 1 मिनट हेतै तखनियो खेबै। आरो ने बुझलहा निकालबै कनिए रौ ने हमर। आ तब भिन थलबो मे खेबै तऽ 3 बेर हेतै। आ जे बच कनि राखि लेबै, काल्हि भोर कऽ खेबै। साल भरि ले खाइते रहबै। हमरा तऽ कते दिना तऽ बाप रे बाप खेने नहि छलियै मौत। उ उ वाला दिया तऽ हमरा एकटा। रौ ने, रस्सी से भाग ने, ई सुनै रहतै ओहि कथा सही। कटोरा लए कऽ लेन नहि, कटोरा लए कऽ सब डेढ़िया पर रहै छै। ककरा अंगना मौस पाकलै, एकरा चलि आबै छै मांगै, ताहि दुआरे कहै छी रस्सी से भाग। उताला। हँ। बाप दने माथ मोत नहि कहियो खेलत उ। हमरा तऽ खर बन सुआइ छै, कोनो चलि जाय। माथ मोत दै छै, अते महगा माथ मोत लाबे ओकले ला। ए तब मे तऽ एगो हम लेबी। भाइ, अखनी पाकल नहि छै रौ ने। पाकल नहि था। अखनी नीक से नहि ने सिझल छै। जल्दी जल्दी थिधाओ ने, कोइ चलियो जेतै। ताहि दुआरे हम सब चीज ओरिया के एके बेर बैठ रहल यऽ। रसे सब बाजू, ओना सुनते तऽ फेर भए गेलै। हम हाथ देव ताब। ताहि दुआरे राति कऽ आनलियै यऽ, कनि साँझ कऽ। अहाँ चलाउ तऽ हम हाथ दै छी। आँच तऽ खूब लागै छै। एगो गप कहब? कहू ने। हम जे बियाहमे गेल छलियै, अहाँ गाममे जे हमरा मोर खियलकै। तऽ हमरा पकायल खियेने छै से खाइए। हमर पकायल हम जखनी पका देबै तऽ होइत रहै छै ने, हाथ चट चट खाइत रहै छै अहाँ सब दिना। अरे बाप ले, आई पकेने रहियै अहाँ गाममे? हाँ। मुलगामे अंडा नहि था? अंडा कतऽ से एतै? एहिमे अंडा नहि आबै छै। नहि आबै था? नहि। एगो गप कहब? कथी? पहिने मुलगा एलै कि अंडा? अंडा। अंडा। अंडा कतऽ से एलै? अंडा कतऽ से एलै? हाँ। मुर्गामे सँ। मुलगामे तऽ हाँ। तऽ मुलगा कतऽ से एलै? मुर्गा अंडामे सँ। अंडामे था? हाँ। तऽ अंडा कतऽ से एलै? तऽ हमरा कपार नहि चाकू, अहाँ जाउ ने, बैसते बैसते हमरा भूख लागि जाय। नीक गप पूछै छियै तऽ अंडा पहिने एलै एहि तऽ आँच नहि लागै छै यार। आ कि मुर्गा? जल्दी जल्दी कहै छियै। एक बेर कहि दिअ हमरा, मुर्गा पहिने एलै कि अंडा? अंडा। अंडा कतऽ से एलै? मुर्गामे सँ। मुर्गा कतऽ से एलै? अंडा। अहाँ हमरा कथी उल्लू समझै छै? चुपचाप रहू। तुप केना लौ? ई तऽ थमथिया भए गेलै। अंडा मुर्गा, मुर्गा एलै अंडा मे था, अंडा एलै मुर्गा मे था। अहाँके ओ ने बुझल यऽ? नहि, हमरा नहि छै बुझल। हमरा अखनी मन छै कखनी पाकतै जे रिनबै आ खेबै हम। अंडा मुर्गा, मुर्गा अंडा। आँच लागलै, बेसी हल्ला नहि करू, नहि तऽ फेर अहाँ आँच ताँच बुझा देत, हम उछड़ छड़ के उठि जायब एहिठिनासँ। सुनू ने। हँ। ई कोन मुर्गा बाप छी? रे, ये मस्त। देसी मुर्गा? हे, ई मौस देखिए ने, कते नम्हर नम्हर देना छै। ई ओकरे ले लेने रहियै ओहि चौक पर। रुपये देना लैये ने 1000। हँ, लेकिन हे, मौस बड़ी नीक नीक दै छै कि उ कोन मुर्गा छियै तऽ मुर्गा मुर्गा कलै छियै? ब्रॉयलर मुर्गा छै ई। अहाँ कहै छियै मुर्गा के मौत छियै? हँ। आ कि तऽ मुर्गी के मौत हेतै तब? अच्छा, कुछो अगर छै तऽ फेर खेबै ने यार। कुछो के किया छियै? हम कहलियै मुर्गा के मौत लाबै ला। तऽ मौस आना अहाँ गेलियै तऽ नहि भेल अहाँके आनल, कोइ के आनल जे मुर्गा के छै। बच्चा हम पुतलियै ने तऽ आन ठेहो ने बुझैतियै नहि हम बुझै छी से देखियौ तऽ मुर्गा के मोती के मुर्गी मौस के नीके चीज के नीके के छियै मुर्गिए के हेतै देखै छियै ने केहन नीक छै। मुर्गी के मौत मुर्गा ये मुर्गा हाँ। लेकिन मुर्गी के मौत नहि ने दियै यार नहि ठीक केना अहाँके देने आ से छियै? मे थोड़ी कनिया हे हे कनिया कथी तरकारी केलै हाँ मैं की भेलै बाप रे की कथी भेल मैया कथी तरकारी केलौ कथी तरकारी करबै हे बेटा से ना पानि पड़ै छै दुनिया के नहि आलू चटनी आ भात के लिए हे मासु नहि तऽ गम कहै छै कनिया मासु नहि मासु कतऽसँ आनबै हमरो के आइ काल्हि पैसा कते निहत भए गेल छै की कहब मैया एकोटा पैसा नहि बचै छै आइ काल्हि चटनी के ठोकलकै ने तेल लए कऽ जीर दए कऽ तैं गमक लगल हेतौ तोरा हाँ रे बाउ केहन कनि तरकारी तेहन कनिया हे हे आइ तरकारी चटनी नहि पकेने छै मैया हे तेहन अगर माय सब की बाप कहबै मौसा नहि तरकारी गम कहै छै से नहि दै छै केहन भीतर के चंडाल छै ए कत्ती भीतरी के चंडाल छै या आन दिन आबै छै तऽ नहि दै छै अहाँके तरकारी एहन बात हमरा कहलियै या आइ हम आलू पकेलक तऽ आलू दम छै पकेल नहि या हाँ नहि चालू आइ मैया की करबै नहि छलै तऽ कोनो तरकारी तीमन के हाँ हमरा कहलियै कि खेत आलू नहि छै चटनी आ भात कए दै छै ये खा लेबै आलू चटनी भात के हमहूँ तऽ चटनी आ भात के तऽ बात कहै आ छी हे जा पानि जे पड़ै छै ने से जा रहैए तरकारी पकबै लए हमरा अथी भेलै बूथ दिना आबै ना लाबै ना तब तोला हम हाँ कहब तब हम दिन ना ना जेबै एकर तरकारी तीमन ना ना जेबै आन दिना ना ना जाइ छी बाप, ना बहुते संठ दै छै मौसे नहि दै छै गो बाबू सब गो गो बाप सब माउस नहि सेंट दै छै तऽ गम गम करै छै हाँ। हमरा नहि ठक हम लगे के चढ़बै तऽ हमरा चढ़बै छै कनिया हँ ओकला एहिठिना के ठेल तऽ अन्ना माथा आबै छै हाँ ओहि ने तऽ पकेना होतै ओ सबके ओहि अंगना चलि ओहि अंगना चलबै हाँ। ओहि अंगना मे बनेना तऽ चलि जेतै ओहि अंगना ठकै छै नहि नीक हत तऽ हमरा जे नहि छोड़ि कऽ कथी जाइ छै छियै बाप रे बाप बाप तब रे, की केहन आज छै जरूर पूजा नहि देबै बुढ़िया के हम अहाँके कहैत केहन रहै बात छी कहलकै हैं? ए बुढ़िया थुरिया तऽ लात नहि लगौ सुन कहलकै तऽ कहलकै चलि तऽ गेलै ने कहुना कऽ यार कते नीक आदमी छियै ये एहिके लेल के हमर कनिया गो अच्छा सुन तऽ ओना ओ डरिया से सुने तऽ तेहन छै छबे के छै तिमन चिखी चल बाबा थाली लिए ने ये थारी छोड़ उठा आब हम दोसर थारी दै छी हमरा में दाल के बाप रे, एक भैया छै काल्हि तक ये भौजी छियै हे के मैं सब आब के चलि एलै धापू धापू आई के एलै यौ भौजी बड़ बारिश होइ छलै पानी पड़ै छै ने तऽ दैया भीग छियै गेलियै। ए ऊपर आबू ऊपर आबू दैया एलै यौ ऊपर आबू हाँ। बैठो बाटे गोर लागले छै भौजी के अच्छा लिए निके रहो एक कथा ये गोर लागली ने हमरा भौजी लागै के छै चलू ने पहिले भीज गेलियै यार भीज गेलियै कथी भैया बरसात छै है? हौ हां गोर लागै खुथला खुथला नहीं एतियै एते बारिश में केकरा आवे के मन हाँ न कैलती गोर लागै ना निके रहो तीन हमार आ, तो खुद छले रहो। देखै छौ कि हन कहै छले चलबे करू भौजी लंग चलबे करू त चलि एलियै जाड़ो भऽ गेल बड़ कह नहि दाइ आबऽ लागलै तऽ कनि फोन तोन कए दिअ पड़ै छै ने दाइ आ ये आबै छी फूल पड़ै छै ने देखै छियै बरखा बरसै छै तऽ नेटो नहि छलै कथी कहै छै टावर टावर नहि रहै अरे नेटा नहि छलो तऽ की भेलै थूके लगा के गप कए लेती ने थूक लगा के केना होई हो भैया थूक एहन लगा बात टावर केना चलि जाता। अच्छा कहू तऽ कोन काम से एलियै कि केना की से कहू कहलियै जाइ छी भौजी लंग एक महीना रहबै बड़ी लैट उठि गेल छी कमजोरी आ जकाँ बहुत भऽ दिन से गेल छी। आलो नहि रहियै आ बहुत दिन से नहि आयल छी तऽ हाँ, कहली एक महीना रहि हाँ, जेबै हाँ, ई चलि जेतै काल्हि गाम पर काम सब छै ने माल जाल आ के तू की करबी एतऽ तू हम नहि लैट चलबही? गेल छी ने देखै अच्छा छी लिए टेंशन नहि लिअ एक दू दिन रहतै इहो चलि जेतै की नहि भौजी हम एक महीना रहब हे हमरा ओहिठाम बड़ काम करे पड़ैया की कहू बड़ी गम के ये भौजी कथी के तरकारी री रहल ये ये दाइ की कहब आइ काल्हि पैसा कौड़ी के तऽ तहने निहत यऽ भैया के हाँ एको टका नहि कमबै छै गामे घरमे गृहस्थी करै छै खाइ छै से थाहे यऽ अहाँके हाँ, थाहे यऽ। कते दिन से हमरा कनि मासु खाय लए मोन लागलै यऽ कि तऽ कहलियै कि जाउ चौक दिशा गेल रहै ने तऽ कहलियै एक पुआ नेने आयब एक पुआ कते होइ छै दू चारि पीस होइ छै हाँ हो भैया एके पुआ लेल हो हाँ जहिना कहै तो तहिना बुझी हाँ ने तऽ नेने एलै तोहर मुंह कैला टियर होइ छौ हौ हाँ जाल भए गेलै चार भेल छै ए, आ जार कनि हमरो बैसल- सबके जार भऽ गेल यऽ तै आ सब भात बुझाइ। तात पकबऽ पड़तै जाइ छै बनेबै भुखले भुखले छै हम सब एली ओते दूर से भूख लागल छै भाभिये खा ले छी आ यहाँ दुनू गोटा पाछा से खा लेब आँय नहि हेतै हाँ हेतै ने, हम पका लै छियै आ पका के एके बेर खा लेबै, नहि तऽ अहीं सब खिया देबै। पहिले हमरो के पछाड़ी खेबै हाँ, की? पाछी। पहिले तऽ मेजबान के खिएबै तब अपनो नहीं तऽ खेबै। पकाइए लिअ, एके बेर खेबै। किया कहतै से पहिने आबि कऽ खा लिअ। हँ, संगे खेबै, नहि कोनो बात। अहाँके दिक्कत नहि ने भेल? नहि कोनो दिक्कत। अहाँ तऽ मेजबानी के खाली चल पानि सतालकै। अहाँ तऽ आओर सब ठीके यऽ तऽ? हँ, बड़ हाँ, जाड़ सब भऽ गेल। काल्हि खुना चलि जेबै 12 बजे तक ना रह के ई विचार चलि जेतै, ई चलि जेतै, हम एक महीना रहबै भाभी। संगे जेबही तऽ एक महीना रहबी, एक महीना की करबी? हाँ तऽ दही दही मियाँ रहै छल तऽ 2 महीना रहै छलियै, आ एको महीना नहि ओतऽ नहि छै रहबै। काम धंधा तऽ की करबी तू? काम करैते करैते हाँ तऽ तऽ हटा नहि देने छै। मतलब अहाँ सब चिंता नहि लिअ ने, 2-4 दिना रहतै दैया चलि जेतै। नहि दैया, हम दैया के तऽ हमरा तऽ मन होइ छै 3-4 महीना राखि लिअ दैया के। आब काम हेतै घरमे तऽ 2-3 दिन रहि कऽ चलि हँ जायब। तैयो एक महीना रहि जेबै। बुआ खसुनिया नहि तऽ एक महीना रहतै, सब केला धेला पर पानि फेर देलैया।